जेहने झोंक में जे हम गेल छली कुट्टी में ना, आई उ सौतिन के बेटी जे भेटती ना, त ओकरा झोटा पकड़ के रीड़ी बीड़ी करती। देखती हो जाके चार गो बाबा से केहन दशा होई है। आई तो बाबा के वार्निंग द कैली है, अगर जे ओइ मौगी के नहीं कुट्टी में से निकलाबे ना, तब हम देखबी छै बाबा के मौगी के की हालत होई। से हमर जे बच्चा है ना, ओइ सौतिन बेटी के चुटकी में मरवा। हमरा ससुर के एते मन खराब है, हम नहीं जा सकै छी। हम जे रहै छलियै, हमरा कनिको कुछो होइ छलै तऽ हमर ससुर सब किछु करै छलै, लेकिन हम केना भागिन छियै। हम हमर ससुर होइए बीमार पड़ल है, लेकिन हम ओकरा देखऽ नहीं जा सकै छी। मन होइए कि होइए जैती अपना ससुर के सेवा करती, लेकिन हम ओ चीज नहीं कर सकै छी। हमरा अपना घर के बड़ याद अबैया। कथी करू हम, नहीं करू, कुछ समझ में नहीं अबैया। गे कैला ये बैठ के चुबै छै? आइ श्राद्ध भऽ गेल कोइ। हमरा ससुर के देखी न बड़ मन खराब है, हम कथी करू? हमरा जाए के मन करी भेंट करेला, हमर ससुर के ना होते नहीं होते, हमरा बड़ चिंता होइया। है कैला ओते नेप चुबै छै? कहू, हम नहि बुझै छियौ, तू ओ छोटका बाबा लागी नेप चुबै छै। आइ लाज बुझ कोनो गत्तर में नहि होय दछियाही। ओहि गाँव में रहल तऽ ओतबे कांड सब कैले, आइ कुटियो में आबि कऽ ओतबे करै छै। तोरा जेहन के ना जहर खा के मरि जाय चाही। ओ तऽ नेप के चुबै छै। आइ गे, तू एनो समय में तू एना बजै छी? तू तऽ कहाँ लारो बॉल बरोज दीदी कि टेंशन नहीं कर, आ तू एना उल्टा सीधा बोलै छी। एक तऽ हमरा ससुर के एते मन खराब है, आ तू ऊपर से हमरा ऊपर आरो कलंक लगबै छी। चुप, तू कहियो नहीं हमरा समझ सकली या नहीं समझी छी। हमरा मन मन नहीं है, तू जे सोची छी मन कुछो नहीं है। हे बौआ, तू जे तऽ नेप ढारि के जे कहै छै ने हमरा से लम्बी पतिया देतै, से तऽ ऊपरी भगवान आबि के कहि देतै तऽ नहि पतिएबू। तू तेहन कल कंठ छै, बुझली ना? तू ओहि बाबा के लागे तऽ नेप चुबै छौ, तू तोरा दूगो बात कहि देने तऽ तोरा ओहि के लागी देह में कटकटा के लागल होतो, आ ससुर के नाम लै छी तऽ मुँही कहीं काने रह पर नेप ढाइत रह। एहि दुनिया में हमरा कोई नहीं, कोई नहीं हमरा मन के बात समझ सके। हे भगवान, एकटा तू ही सच्चा जे हमरा भरोसा है। ये ये कतऽ छियै? ओ बाबा माय, कते दुखाय है ये। कथी लागी कुहरै छै? ये टांग टूटि गेल हमर। टांग टूटि गेला? कतऽ गेल छली जे टांग टूटि गेलौ? ये की कहू, गेल छली ओहि मौगी के लागी कुट्टी में। बाबा के कहो जे हमरा पुतहु के कनी समझा दो, घर पठा दो, लेकिन रास्ता में अबै छली कोन करम फुटवा आइला, पाछे से ठोकि के भागि गेला। जहिया जहिया ओहि सौतिन बेटी के मुंह देख लै छी, हमरा साथे कोनो अनहोनी होई के रही है। देखली कि कहै छी ना कि जेहन करनी तेहन भरनी। बढ़िया से टूटलू का जे टूटे के छै जे कहाँ टूटलू आ गे जे तोहर तऽ आत्मे ह दुष्ट, दोसर पर जे दुष्टि अपन जे सोचबी तऽ ऊपर वाला सब देखी छै, एहने तोरा होतौ, बुझले? हम तऽ कहै छियै गर्दन पर तऽ चक्का चले ने गेलौ। ओये लोग के ये घर वाला रही है जो घर वाली के कोनो तकलीफ भेल तऽ चट इलाज करा देलक। गोड़ टूटल है, अहाँ यहाँ तक ले कह दी कि चलू नीक डॉक्टर से चेक करवा दै छी, बैसाखी ला दै छी जे चलो में नीक होत, लेकिन अहाँ ऊपर से शराबे करै छी हमरा। तू कनिया के लाबे गेल छले कि कनिया के शराब या गाड़ी बाजे में गेल छले? देखली गेल छले कुट्टी में कनिया के लाबे आ भगवान सुन लेलकौ तोड़ देलकू ने गोर जे तू जे मर जाबे ते दिन त हम त हमरा विश्वासे रहती कि तू मर गेल तेहन तोहर चाल हो तेहन तू कुकर्म कहने छे तो भोगबे करबे। हम तो कहै हे भगवान औरो गोर हाथ टूटे। ठीक है, हमरा इलाज इलाज नहीं करा दे तो नहीं करा दू, लेकिन बड़ी जोर से प्यास लागल है, एक लोटा कनी पानी लाई दू। ये तोरे हम कहल करब एक लोटा पानी है आइन देबो तोरा पिए लागी गे भर टोला नेंगरी टांग लगे घूम चाहे फिर चाहे मर चाहे चल तोर कहल करब तोहर कहल करब। ठीक है मर्दाबा, अखन जते फुदक के हो ना तू फुदक ले, तोरा त काम होइबू इहे नेंगरी टांग वाली मौगी, तोरा तो परतू तो हम देखबू तखन क्यों ना भचियावा के तो नरको ने में बाप नहीं तो जेने हमर टांग कर लगे तेने। सब दिन लेट भ जाय हमरा खाना बनबै ला, आब तब हम पूजा नहीं करबै नहीं हेबै धोएबै नहीं तब खाना तबे हम बनबा। दीदी हां कन्या भैया नहीं है घर में? हां कन्या घरे में छ तोर भैया, कोन काम छ? दीदी बड़ जरूरी काम है, कनी बजबियो ना भैया के। ये ओठिया के बाप हां कनिका बाहर आ ना, छनरपुर वाली कन्या आइल है। की बात भैया? कहलिए हमरा घरे कनी चलो तू ना। कैला? हिनकर भाई आई कई दिन से खाना पीना नहीं खाई है, अब बड़ तबीयत खराब है। तबीयत खराब है? अये ओतना हमहू आबै छलियै दस गरुआ के देखलियै बड़ मन खराब। दीदी कतनो कहै छी खाना पीना खाए के लागी तो हमर बात सुनबे नहीं करी है। सुनबे नहीं करे ई सब तोरा चलते होय छै, से बुझे जाओ कि नहीं होय छै? नहीं भैया हम कुछ नहीं कहै छियै आ नहीं करै छियै, ई सब कनिया मौगी के चलते होय है। हम पतियाबे नहीं करबो, तोरा के नहीं चिन्ह से पहले कहा हमरा। ये छोड़ू ना कते बात के बढ़ाबै छै, जान कनिका से गरुआ के समझा बुझा देबै खाना खिया देबै। अखनी जे नेप चुआबै छ आ पहले से समझाबियो त हमरा सबके वैल्यू के होय करती हैं। भैया अब हम बुझ गेलियै जे कोनो मुसीबत पड़ी है त सही समाज काम अभी है, गोर लगै छी इनका। चलो तो हमरा घरे, नहीं तो हमरा घर वाला खाइ बेगर मर जेतै। ये चलू तो हमहू जाइ छी कनिका हमहू देख लेबै। चल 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 एबै सब सब पूजा पाठ। आबू तो भैया देखो केना पड़ल छै। बौआ असगरुआ ए तू चल उठता पकड़ दियो ना। निमन से बस निमन से भैया कथी कथी भेल? हमरा कथी भेल से बात नहीं, तोरा कथी भेल से तो कौन हमरा हमरा भैया इहे पूछो कि कैला ई खाना पीना त्यागले है, कैला नहीं खाना खाई है कई दिन से? अरे असगरुआ तो कैला खाना पीना छोड़ देने छी हैं? कथी भेलौ एना कैला रूसल छै तू? ओ भैया तो हम कैला रूसब आ केकरा लागी रूसब? हमरा भूख प्यास नहीं लगी ओहि दुआरे नहीं खाई छी, हम नहीं छी रूसल तू सब। एहनो कहीं भूख प्यास नहीं लगते तो जान काम खाइने छै। बौआ एना झूठा नहीं बाजू, कन्या हमरा सबटा बात कहल के अहाँ कई दिन से खाना नहीं खाइ छियै, आँय दवाई दारू जे नहीं करै छियै, एना जे बीमार भऽ के घर में बैसल छियै, अहाँ कहू तऽ मरबै कि जीबै अहाँ? नहीं भैया ई सब ना कन्या के चलते करी है, उ नहीं अभी तै लागी करी है। तो हम कहै छियै ओकरा तऽ कई बाजी समाज पठैली जे ससुर एना छौ आबऽ घरे, लेकिन अब उ नहीं अभी तक हम कथी करियै? आ ओकरा चिंता में ई सुखाइल टेटाइल जाइ है। देखिए असगरुआ तो ई ठीक नहीं कर रहल छै, हम पूछै छियौ ओकरा ओहीमे नीमन लगै छै तो ओकरा छोड़ ने दे ओहीमे, कि ओकरा चलते तो अपन जान गमा लेबे? हो भैया तो कथी लागी हम पुतोह लागी रूसल? हम नहीं रूसै छी पुतोह लागी। एकरा पूछो तो हमरा कोन कोन दशा दैया से तू सब जनै छो? ओ मर्दे ओ कहियो खाइ पर आफत कऽ दैया, भूखले सुति रहै छी लेकिन ई खाना नहीं बना के दैया हमरा। अब एहन समय में हम पुतोह के नहीं याद करू तो एकर याद करू हम? आय कहा तो तू। अच्छा ले अब जे भेलै से भेलै, कोई बात के बिसरि जो बुझले, आ जो खो पी आ दवाई करो न तऽ मरि जाबे। हे हमही सब अहाँ के गोर पैर पकड़ै छी बौआ, कम से कम दवाई करा लू बुझलियै, एना नहीं अथी करू। अब ला भैया अब केहनो चाहते तू हमरा से जेठ छा भैया छा, मानै छियो सब दिन से जाइ छी। अब तू सब अपने से आयल छा कहे तऽ जाइ छी दबाई करऽ ले। बा, पहिले दवाई नहीं करो, पहिले खाना खा लियो तब कतौ अहाँ जायब। आ कनिया बौआ के टाइम से खाना बना के खियाबो, ओकरा दवाई दियो। ए कनिया जा खाना दऽ दऽ। ए असगरुआ बस आराम से खो। ये। हम जाइ छी घरे। चलू ने, हमरो पूजा पाठ करऽ पड़तै, चलू। टाइम कते भऽ गेलै। जे खा ले की जइयौ। जा ना जा, खाना खा ले बौआ। दो दो खाना दो। चलू चलू। डारे में ने शक लगैया। खैबे नहीं करै छै तऽ शक कतऽ से लगतौ? आँय।